नमस्कार श्रोता लोकनि और दर्शक लोकनि, आइ हम बहुत महत्वपूर्ण जगह पर उपस्थित छी जे मिथिला क्षेत्रक एकटा चर्चित साहित्यकार और अपने सबके बीच में जखने साहित्यकार कहने हुए अपने सब बहुत विषय पर विचार करबे। मित्र लोकनि, साहित्यकार, पत्रकार, रेडियो कर्मी, लेखन सब किछु ओ करै छलाह, मुदा जानकी जी के संजोग कहियौन ओ अखन बीमार छथि आ बीमार होइतो के अवस्था में अखन ओ जानकी जी के आशीर्वाद से जीवित छथि। एहिठाम हमरा सबके बीच में छथि। आइ हुनकर घरे में हमसब उपस्थित छी आ एते बात कहलिए, नाम नहीं कहलिए अपने सबके आदरणीय आ सर कही, दाजू कही, हमर अग्रज कही, ओ छथि अशोक दत्त। जहने अपने सबके नाम कहने होबै तऽ बुझि गेल हेबै जे आइ हम कतऽ पहुँचल छी। मित्र लोकनि, अशोक दत्त जी के निवासे में हमसब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के पूरा टीम हमसब अशोक दत्त जी के निवास में पहुँच कऽ उनकर जीवन कते तक अखन चलि रहल छै ई सबटा विषय पर, ओ कते दिनसँ आ बीमार छलाह, अखन बहुत नीक छथि, सेहो बहुत रास बातचीत। सबसे पहिने सर अहाँके स्वागत। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। की छै हाल खबर? हाल खबर तऽ एकरा बढ़िआँ नहिए कहल जा सकै छै। एक तऽ कैंसर, ओहो चारिम स्टेज के जी नहि, विगत 10 महीनासँ कैंसरसँ संघर्ष कर रहल छी जी। लेकिन धन्यवाद साथी भाई सबके, खास कऽ कऽ अहाँके खेलाड़ी साथी सबके सेहो, पत्रकार सबके सेहो, साहित्यिक क्षेत्रके, मैथिली साहित्यसँ जुड़ल जी जे सब छथि हुनका सबके जे प्रेम भाव हमरा प्रति भेलै जी, एते महगा इलाजमे बहुत हद तक सहयोग हुनको सबसँ भेटल हमरा जी। बहुत कम के तऽ नसीब हेतै जी हँ, जकरा आशीर्वाद भेटैत हेतै जी। तऽ जानकी जीके जगह पर छी आ जानकी जीके कृपासँ आशीर्वाद बहुत भेटल हँ जी। पत्रकारिता क्षेत्रसँ, साहित्य क्षेत्रसँ जी। खेलकूदके क्षेत्रसँ, एतऽ तक कलाकारके क्षेत्रसँ जी। चूँकि ई क्षेत्र सब हमर आबद्धताके क्षेत्र अइ जी। आ आइ जे हम अहाँसँ बातचीत कऽ रहल छी जी। तऽ हमरा बुझाइए ओ सबके आशीर्वादे छै हँ जी। जे आइ बात करैके स्थितिमे जी। छी। आइ 10 महीना जी भऽ गेलै हमरा कैंसरसँ संघर्ष करैत। जी अशोक जी, खास कऽ कऽ ई कैंसरसँ अपने संघर्ष करै छियै, हमहूँ अपनेके विषयमे बुझलियै तऽ हमहूँ सब एकटा प्लान केलियै मिथिला जागरण ऑनलाइन टीवी जे अहाँके अवस्था की छै, अहाँ कोन अवस्थामे छियै, कमसँ कम ओ चीज बुझी, ताहि दुआरे अपनेके निवास तक हम पहुँचलियै और खास कऽ कऽ अपनेसँ ई दू शब्द जे हम बखान कऽ रहल छी, दू शब्द जे अपनेसँ बतिया रहल छी, इहो हमर एकटा बड़का सौभाग्य अछि। नहि, धन्यवाद, ई अहाँ सबके प्रेम अइ। सौभाग्य तऽ एकरा कथी कहबै, ई दुसंजोगमे पड़ल छी। अहाँके स्वस्थ अवस्थामे भेटल रहितहुँ तऽ ओकर दोसर बात होइतै ने जी। लेकिन अस्वस्थ अवस्थामे हँ, ई हमर भाग्य ई कहू जे जाहि स्टेजसँ हम संघर्ष कऽ रहल छी, आइ 10 महीना पहिले हमरा समाप्ते भऽ जाइके चाही छलै जी। लेकिन जानकी जीके कृपा, हँ, भगवतीके आशीर्वाद आ ओहिके बाद जी। एते बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक जी जे प्रेम हमरा भेटल है जी हमरा बुझाइए जे बहुत कमके नसीब होइत हेतै जी। हम सबके प्रति आभारी छी, सबके कृतज्ञता ज्ञापन करै छी जी। आ हृदयसँ जी। धन्यवाद। हमरा बुझाइए जकरा एते प्रेम भेटै जी एते आशीर्वाद भेटै जी ओकरा ई बीमारी की बुझात, हम ले लेबै, ले लेबै हम। अपने साहित्य क्षेत्रमे हमरा बुझाइ जे 2 दशक 3 दशक अपने लगलिए, हम प्रमाणसँ बहुत देख रहल छी। अपने साहित्य क्षेत्रमे रचना अपने के बहुते रचना है, कोनो 2टा एहन रचनाके नाम कहियौ जे अपने ओहिसँ प्रख्यात भेल है। देखियौ, अहाँ प्रख्यात तऽ लोकके अपन बुझऽ बुझऽके हिसाबसँ छै ने, कोनो स्रष्टाके सब रचना ओतबी प्रिय होइ छै जी। आ 1टा 2टा रहत एकटा कोनो बात छै, दर्जनो दर्जनो ने, गीतके बात कहबै तऽ सैकड़ो अइ जी, लगभग 250 गीत रिकॉर्डिंगे भऽ गेलै जी। गीत के किताब छै, गजल के किताब छै, अहाँके कविता के किताब छै ने जी, जी। ओहि बाद कते अहाँके टेली सीरियल के स्क्रिप्ट लिखलहुँ जी, वीडियो फिल्म के स्क्रिप्ट लिखलहुँ जी, सिनेमा के लिखलहुँ। ई सब प्रकाशन भेलै कि नहि? प्रकाशन तऽ भेल छै कि अहाँके जाहि कालमे हम गीत संग्रह एकटा देब, एकटा जे 64 66 सालमे भेल रहै कविता संग्रह गजल संग्रह जी, ओ कॉपी कनि उपलब्ध नहि अइ जी, लेकिन जे अहाँके 2-3 वर्ष पहिले भेल छलै राग तान के गीत संग्रह छै एकटा जी, मोटा मोटी ओहिमे अहाँके 200 के आसपास गीत होक चाही ओहिमे जी। हाँ तऽ ओ हम अहाँके उपहारे दऽ देब जाय कालमे। जी जरूर, निश्चित। आ ओना एकटा चीज, अहाँके एकटा गीत जे रहै से बहुत प्रसिद्ध भेल रहै, छोड़ा तोरा बजर खसतौ, घर घर के गीत लगायत एहन बहुते संग्रह सब छै, बहुते गीत सब छै। अपने रेडियो कर्मी सेहो रहिए, रेडियोमे प्रोग्राम चलबियै, स्टेशन मैनेजर रहिए, अहाँके एकटा प्रोग्राम रहै ओ अपनेके रसगर चहटगर, ओ बहुत लोकप्रिय भेल रहै कार्यक्रम। एकटा नहि, अहाँके कही जे साहित्यिक कार्यक्रम रस तरस भेलै जी, हाँ, ओहिके बाद अहाँके राजनीतिक अन्तर्वार्ता जी, देश काल भेलै जी, जी, ताहिके बाद अहाँके रसगर सहजगर भेलै, जी, जी, सुर सुधा भेलै जी, चना जोर गरम भेलै कार्यक्रम, हम ढेर जाके चलेली। और जखने अहाँके 64 से लऽ कऽ जी 77 तक रेडियोके अगुवाइए केलियै हम जी, ने बड़ प्रेम भेटल हमरा जी, एकटा भाषाके मानक सेहो एकटा, जेना अपने कहलियै हम जानकी हमसँ आबद्ध छलियै जी, जी, आ विगत किछु दिनसँ आब नहि कि एहि बीचमे 10 महीनासँ तऽ अस्वस्थे छी जी, ने, ई सब एकटा कालखंड होइ छै जी, आ हमरा बहुत बेसी प्रेमो भेटल अइ जी, हम संजोगसँ जी, जाहि जाहि क्षेत्रमे हम एलहुँ जी, हमरा बड बेसी दुलार भेटल, बड बेसी प्रेम भेटल जी। अपने नाल सेहो बजबै छलियै, नालिस्ट छलियै? नहि, नाल नहि, हम ड्रम बजबै छलियै, हम कंगो बजबै छलियै, हम ऑक्टोपैड जे कहै छियै जी, से पैड बजबै छलियै। नाल नहि बजबै छलियै? नाल नहि बजबै छलियै। कहियो काल ओहिना? आ ओ तऽ ओहिना बैस गेनाइ ओ दोसर बात छै जी, हँ, लेकिन मूल रूपसँ ड्रम कंगो जकरा ट्रिपल सेट कहै छियै जी, या ऑक्टोपैड, आइ काल्हि तऽ आब ड्रमके जमाना हरा गेल, पैड छै जी, पैड बनबै छलियै, लेकिन ओहो 66 सालके एक्सीडेंटके बाद जी ओ सब छूटि गेलै जी। अपने एहि बीचमे 2-4 दिन पहिने एकटा पुरस्कारसँ सेहो सम्मानित भेलियै, मकेश्वर बाबू प्रतिष्ठानसँ। मनीष जी एना छै, देखियौ सम्मान आ पुरस्कार हमरा प्रेम एते भेटल अइ जी, ने जी, जे एहि सालमे तऽ हमरा बुझाइ 2-4-5 साल भेटले हेतै जी, नहि जी, जेना अहाँ देखबै तऽ घरेमे आयल छी जी, देवालमे जगह नहि छै ओ लगाबऽके जी, नहि जी, बहुत जे शीशा लागल छलै से धियापुता सब टाँगि देलकै जी, हँ, अखनो देखै छी टेबुलो पर ओहिना भेल छै जे बिना ठोकल छै जी, तऽ ई सब छै सबके प्रेम अइ। आब हमरा खेलो कूदके ओतबी प्रमाण पत्र देखबै अहाँ एहिठाम जी, 2045मे गोल्ड मेडलिस्ट छलियै हम, नेशनल खेलै छलियै क्रिकेटके जी, ने। ओहिके बाद अहाँके साहित्यिक छै, पत्रकारितासँ जुड़ल चीज छै जी, कलासँ, आ जेना कविके लिए गीत सङ्गीत होइ, नाटक क्षेत्र होइ जी, ने वाद्य वादन होइ, प्रेमे एते भेटल अइ जकर ऋण हम नहि चुका सकबै आ चुकाबैयो नहि चाहै छी जी। अपनेके एहि बीचमे जे मुकेश बाबू प्रतिष्ठानसँ सेहो पुरस्कार भेटल? हँ, बहुत बहुत आभारी छी हम प्रतिष्ठान परिवारके जी, हँ, ओ अखन अध्यक्ष छथि रितेश सिंह जी। जी। हमरा अचानक फोन आयल जे अपनेके एना एना हमसब जी जी तो ओहिठामसँ समाज सेवाके क्षेत्रमे सेहो साहित्य, पत्रकारिता, जी, खेलकूद, ई सब बातके समेट कऽ ओसब जी हँ कहै। तऽ हमरा तऽ खुशी एहि बात लागल जे जखन आधुनिक जनकपुरके अहाँ चर्चा करै छियै जी आओर तऽ मकेश्वर प्रसाद सिंहके अगर चर्चा अहाँ नहि करै छियै जी तऽ ओ बेईमानी छै। आ जनकपुरके परिकल्पना नहि भऽ सकै, शिक्षा क्षेत्र होइ, स्वास्थ्य क्षेत्र होइ या धार्मिक पाठी पुआ सबके ओकर जी सुदृढ़ीकरण, ओकर सौन्दर्यीकरणके बात होइ जी अहाँके, तऽ हुनकर एते बेसी योगदान जी एहि समाजमे। आ नेपाल अपाङ्ग संघ सेहो उनके बनायल छै। हँ हँ, हम अहाँके कहली ओतबी नहि छै जी। अहाँ कहबै जे जानकी आँख अस्पतालके बात करियौ जी। ई अखन जे अहाँके प्रादेशिक अस्पताल अइ जी। से पहिले जानकी पब्लिक हॉस्पिटल रहै जी। नहि, ओहू समयमे हुनकर भूमिका छनि जी। हँ, रामनाथ अघोरी रहथि जे अनशन बैसलखिन, ओहिके बाद शुरू भेलै। डॉक्टर जयवल्लभ दास जे छै जी से अपन प्रैक्टिस छोड़ि कऽ सब शुरू केलथि। ईसब ईसब बात हमरा कहबै जे अहाँ केना बुझल अइ? जी, निश्चित। आ दू प्रादेशिक अस्पतालके जे शोभनीय स्मारिका जकरा कहै छियै जी ओकरो सम्पादन करैके अवसर हमरा भेटल जी। अहाँके ई कहै छै सरस्वती स्कूलके से 2080मे अखन ओसब सार्वजनिक नहि केलखिन हँ, ओ स्मारिकाके हमही सम्पादन केने छी जी। अहाँके मटिहानी नगरपालिकाके स्मारिकाके सम्पादन केने छी जी। ओतबी नहि, जे अहाँके ई जनकपुर धामके जे एंथम छै, जय जय जनकपुर धाम, जय जय जनकपुर हँ, धाम, सेहो जी। लिखऽके अवसर हमरा भेटल जी। आ, मटिहानी वाला जी। सेहो लिखल भेटल हमरा, अहाँके जनकपुर अखनो धाम वाला सेहो भेटल। आ अखनो अपने लिखते छी आ ओ बीमारियो अवस्थामे लिखै छी? आब ई 2-4 दिनसँ लिखऽके कोशिश कर रहल छी, 10 महीनासँ लिखनाइ पढ़नाइ जी। आब देखियौ, सबके आशीर्वाद हेतै, जानकी जी के कृपा हेतै, लिखबै। हमरा विश्वास है हम लिखबे करबै। अखनो अपने लिख रहल छी, बहुत रास पुस्तक अपने के सेहो छै बाजारमे। अच्छा, सही है। आदरणीय सब- मित्र लोकनि, आइ जे हम सष्टासँ बात कर रहल छी, हुनकर निवासेमे आबि कऽ मिथिला और मैथिलीके क्षेत्रमे बहुत रास योगदान देनिहार अशोक दत्त जी के निवासमे हमसब उपस्थित भेलहुँ हँ। हम अहू दुआरे उपस्थित भेलहुँ हँ जे हुनकर अवस्था की छै। मित्र लोकनि, जहने हुनका घरमे हम प्रवेश केलिए तऽ बहुत रास प्रमाण सब देखलिए तऽ हमरा मन हर्षित भऽ गेला। हम अपना आपके आइ बहुत भाग्यवानी ओहू दुआरे मानै छी जे आइ हम अशोक दत्त जी से बातचीत करब। जी सर, अपने के फेर से एक बेर स्वागत ई है। हमर सौभाग्य बात है, भले ही उमेर से अहाँ छोट हुई हमरा संगे जी। लेकिन पेशा से पत्रकार छी, पत्रकारिता कर यंत्र वार्ता लऽ रहल छी ने जी। आ संयोग से हमर पेशा सेहो रहल जी। ने जी। आओर बेसी हमरा प्रशंसा होइए। सबसँ पहिले तऽ अहाँके पूरे ई ऑनलाइन टेलीविजनके परिवारके धन्यवाद एहू दुआरे जे अहाँ सबके प्रेम, हमर जिज्ञासा, अहाँ कहलियै, बेर बेर कहलियै जी। जे हिनकर की अवस्था छै, तहू दुआरे हमसब एलहुँ हँ जी। तऽ सबके आशीर्वादे अखनो हम संघर्ष करिए रहल छी। हँ, उपचार बहुत बेसी महग छै जी। दोसरमे अहाँके जे एहिठामके Nepal cancer hospital and research centre छै हरसिद्धिमे, ललितपुर, काठमाण्डूमे जी। हँ, ओहिठाम उपचार चलि रहल अइ। एकटा ऑपरेशन भेल छै, रेडिएशन सब भेलैए, कीमो चलि रहल छै जी। ओहिके बाद डॉक्टरके सम्भावना एकटा इहो छलै जे एकटा कहीं औरो ऑपरेशन करऽ पड़तै जी। आब देखै छियै, जखने चारिम स्टेजके हँ जी। कैंसर डिटेक्ट भेलै, पहिलेसँ कोनो जी। भनक नहि रहै जी। एके बेर जखन कनि प्रॉब्लम भेलै, चेकअप कयल गेलै तऽ चारिम स्टेजके कैंसर कहि देलकै। तऽ सम्भावना ओहि टाइममे डॉक्टर सबके कथन अनुसार 20% जियऽके रहै जी। लगातार बादमे कनि दिक्कत भऽ गेल, खोखियो भऽ गेल, देखबे केलियै अहाँ सब जी। हँ। स्वास्थ्यके चलते चूँकि मुँहमे लेब सहयोग ओना सरकारी निकायसँ कतऽ कतऽ? देखियौ, अहाँके एकटा बात कहै, सरकारी निकाय कहबै छै जे सबके दै छै नेपाल सरकार जी। नगरपालिकाके सिफारिश पर जी। ओहिमे अहाँके 1 लाखके जे दवाइ तवाइ दै छै, हॉस्पिटलके हॉस्पिटल लै छै, से भेट रहल अइ। प्रदेश सरकार अहाँके 1 लाख रुपैआ दै छै, मध्य प्रदेश सरकार। ओ सबके दै छै। 12-13 बीमारी जकरा छै ओकरा उपचारके लेल जे छै ओकरा भेटल। नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान हमरा अहाँके 50,000 टका हॉस्पिटलेके बेड पर रही तऽ साथी भाइ सब गेल रहथिन ओहिठाम, तऽ ओसब सम्पर्क जी हुनकर। अहाँके ई कही जे सरकार निकालि कऽ अबै छै एहिठामके नगरपालिकासँ सेहो कनि मनि सहयोग, लेकिन ओ भेलै कथी ई सहयोग सब जे छोट छोट अमाउंटके सहयोग भेलै से हमरा खर्च एखन तक कते लागि गेल होतै? बाउल पर पानि हेरायल जकाँ घरसँ कहबै तऽ सब तऽ घरेसँ लगलै, मतलब अहाँके नहि मतलब कते सहयोग एखन तक मतलब कते लागि गेल हेतै पाइ? पाइ कते लागल? देखियौ अहाँके दवाइके, ऑपरेशनके, रेडिएशनके या कथी कहै छै कीमोके तऽ मोटा मोटी जोड़ाइ छै, नहि बुझलियै? लेकिन अन्य जे खर्चा छै, आब हम असगर कतहु ट्रेवल नहि कऽ सकै छी, हमरा सङ्गे एक आदमी चाही। अगर दुइए आदमी हमे तऽ काठमाण्डू बससँ सफर करैके स्थिति नहि अइ तऽ जेनाइए एनाइमे 20,000 लागि जाइ छै नहि। आ ई 20-20 दिनपर 15 दिनपर जाय पड़ैए। शुरूके दौरमे तऽ 4 महीना हॉस्पिटलमे भरने रहऽ पड़ल। मोटा मोटी अहाँके 25-36 लाख रुपैआ एखन तक लागि गेल छै। जी हम अपनेके स्वास्थ्य लाभके कामना सेहो करी। ओना इनका बहुत बेसी बाजि देली तऽ हम सब इंटरव्यू लऽ रहल छी इनकासँ, बहुत रास बातचीत इनका जोड़े केलिए। इनकर स्वास्थ्य लाभके कामना सेहो करी। मुदा 1-2 बात हम अशोक जीसँ आरो करब जे उनकर लिखल कोनो रचना जे टटका लिखने होइ 2-4 दिन के भीतर में तो वो एक लाइन सुना दे एकदम छोटकरी में। देखियौ 2-4 दिन के भीतर जखन बात करबै तऽ कनि बेसी भीड़ आबै बुझल अहाँके 10 महीना से जी। तऽ कतेक कतेक दिन पहिने अपने कहीं 6 महीना पहिने के सुनायल जाए? अब 10 महीना से हम 6 महीना पहले तो हॉस्पिटल के बेड पर रही जी, जकरा बाद में जी हम अहाँके बस एक लाइन मात्र अपने कतहु एना कहि दै छी। हमरा एकटा बड़ प्रिय अइ, हमर 2 पॉइंट छै जी, बहुत बेसी प्रिय हमरा अपना लगैए जी। आ जकरा हम जे पहिलका हमर संघर्षक पथ पर किताब एलै जी अंतिम पृष्ठ पर जी हमर मोन एते ख्याल 4 लाइन जी से पतिया हम धऽ देलियै ओहिमे जी 2 पी कहि कऽ जी ओ रहि अहाँके जी पतुरिया सन मुस्की। पतुरिया मतलब प्रॉक्स बेसी जकरा कहै छियै जी। पतुरिया सन मुस्की जी मगरमच्छ सन नोर नेने जी, मगरमच्छ के जे नोर छै जी से पतुरिया सन मुस्की मगर सन नोर नेने भोरसँ साँझ धरि फुइसेटा परसैए जी। पतुरिया सन मुस्की मगर सन नोर नेने भोरसँ साँझ धरि फुइसेटा परसैए। गिरगिट तऽ दुनियामे व्यर्थे बदनाम अछि, गिरगिटसँ बेसी मनुख रंग बदलैए। बहुत बहुत धन्यवाद। ओना अपने के खास कर के अपने मतलब खाना पीना सेहो नहि खाइ छियै, हमरा सबके जानकारी भेल। एखन लिक्विड पर बात माने जूस भेलै या सागके झोर भेलै या दालि भेलै, पिए गिलास लऽ कऽ पियै छी अहाँके ओहो किछु दिनसँ। पहिले तऽ अहाँके पाइपे लऽ कऽ नाक लऽ कऽ पिए पड़ै छलै पाइप लऽ जी। आब एखन किछु दिनसँ जे छै से गिलास लऽ कऽ पियै छी। आ बाजैयोमे कनि बड़ी मुश्किलसँ बाजऽ पड़ै छै जी। आ स्वाभाविक छै जखन जे छै कीमो चलि रहल छै आदमी तऽ होश तऽ नहि है, बेसी कमजोरी कनि बेसी है। एखन संकट मरला रहल छै। आब देखियौ कहिया तक अहाँ सबके बीचमे छी। जानकी जीके आशीर्वाद, सब कोइके प्रेम, सब कोइके आशीर्वाद कहिया तक हमरा ओना विश्वास है जे जियक चाही। चलू आदरणीय दर्शक दिन, आइ हम अशोक दत्त जी से बात के लिए उनका से अंतिम 1 मिनट मात्र बात करब। सर अपने से हमरा से किछु पूछऽ के छूटि गेल होइ, ओना अपने अपने के स्वास्थ्य लाभ के हम सब कामना करी। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी अपने अहू अवस्था में हमरा संग जे किछु बात कर रहल छी तहू के लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। जानकी जी के सेहो आशीर्वाद अपने के लगैत रहे। हमरा से पूछऽ के किछु छूटि गेल हुए तो 1 मिनट के भीतर में अपने सब गोटे के प्रणाम। अहाँके पूरे परिवार के बहुत बहुत धन्यवाद जे कम से कम जिज्ञासा व्यवस्था अहाँ सबके बुझल यऽ पहिले जकाँ सक्रिय होका स्थिति नहि अछि। अहाँ सब घर तक एलहुँ नहि, सब हृदयसँ धन्यवाद। आ पूछऽके तऽ हमरा क्षेत्र कनि व्यापक भेलासँ आब एकटा अन्तर्वार्तामे कथी नहि रहल, फेर कहियो हेतै देखल जेतै। ओना अपनेके अगर कोनो जिज्ञासा रहि गेल है तऽ पूछि सकै छी। नहि, हमरा बहुत एहि दुआरे जे अपने बीमार छलहुँ हँ आ जे अवस्था रहै अपनेके ओहू अनुसारसँ हमरा बुझाइए जे अपनेके हम बेसी बजा देने हैं। तहु दुआरे जानकी जीसँ अपनेके स्वास्थ्य लाभके कामना करैत कैमरामे सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। आ पुनः अगिला दिन कोनो नव विषय नव अतिथि एहने सस्ता सबके हमसब समटके प्रयास करब। जेना अशोक दत्त जी के हम बहुत रास बात बुझलियै ने, उनकर जे एहिठाम लागल से किछु कही तऽ सम्मानित भेल छथि, किछु पोस्टर सब छै, किछु हुनकर जे अथी सब जे प्रमाण पत्र सब छै सेहो हुनकर अपने सबके दृश्य देखायब जे एकटा मैथिली के रचना कयनिहार लोक अखन तक एतेक रचना केने छथिन, बहुत रास रचना केने छथिन। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहब, विदा दिअ। अपने लोकनि देखैत रहे मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। प्रणाम।